जी एस टी सँ तऽ बहुत फायदा भेल जे घटल जे आब कमसँ कम तेल नून ई ओ जे वगैरह वगैरह जे यए रोजमर्राके सामानमे घटि गेलै तऽ ओहो हमरेसँ जोड़िके लैत रहै। आ गवर्नमेन्टे कतऽसँ देतै? हम जे रोड, हम जे टैक्स दै छियै, गवर्नमेन्ट वएह टैक्सके ने जमा करै छै, जे टैक्सके ओ की बँटवारा करै छै। ओ अपना तऽ नहि लूटै छै, ओ सरकार नहि लूटै छै, मोदी सरकार नहि लूटै छै, लेकिन वएह ने हमरा अहाँके दैए जे कि नहि, ओहिसँ हमरा आयल फायदा, अहाँके रोड बना दै छी, अहाँके ई बना दै छी। आइ मानि लिअ रसीद कटबै छियै तऽ रसीद कटेलाके बाद शिक्षा, स्वास्थ्य जे भी चीज छै, हमही अहाँ पेड करै छियै। ओ रसीदमे लिखल छै कॉलममे। ओ के दै छै? सरकार अपना दिससँ थोड़े दै छै? केओ अपन जमीन बेचके थोड़े दै छै? हमरे पैसा सरकार दै छै, हमही दै छियै टैक्स, हमही दै छियै सारा बात। ओहिमे ओ देखै छथिन जे हमरा की बेनिफिट यऽ, तऽ ओहि बेनिफिटके ओ विकासके कार्यमे लगबै छथि, अगर नीक गवर्नमेन्ट होइ छै तऽ। आ जाहिठाम लुटेरा गवर्नमेन्ट होइ छै, ओ अपन नहि लगेलक, ओ अपन लुटिए लेलक, अपने लेल करैए। हमरा सभक रथ आब चलैत चलैत जे छै से सिमरी बख्तियारपुर विधानसभा आबि गेलै। हालाँकि एहिपर बहुत बेर बाजि चुकल छी। एहि गाँवके नामसँ विधानसभा छै आओर ई गाँव एहि विधानसभामे नहि छै। सिमरी बख्तियारपुर विधानसभाके एकटा बड़ पैघ गाँव महिषी छै आओर यूसुफ सलाउद्दीन एहिठामसँ जे छै से राजदके विधायक होइत छथि। लोकसभा सम्प्रति खगड़िया भऽ जाइत छै। ईसब चीज कतेक बेर हमरा सब बाजि चुकल छी। आओर एहि जगहपर अलग अलग लोक भेटैत छथि हर बेर, चूँकि एतेक संख्या जे छै, संख्या बल एहिठाम हिनका लोकनिक रहैत छनि जे हमरो सबके नीक लगैए बातचीत करैत। आओर विद्वत समाज छथि जाहिमे हर विषयपर ईसब बहुत मुखरता आओर विवेकपूर्ण तरीकासँ जे छै से अपन विचार रखै छथि, अपन बात रखै छथि। तऽ हिनका सबसँ जे छै से एखन चूँकि मतदाता मोनक बात लऽ कऽ हमरा सब आबि रहल छी आओर कमोबेश मात्र आइ 8 तारीख छै, तऽ हमरा लगैए जे 20-22 दिनके बाद एहिठाम आचार संहिता लागि जेतै आओर तकरा बाद फेर 20-22 दिनमे तऽ कुल मिला कऽ जे छै से 1.5 मासके अन्दरमे बिहारमे इलेक्शन भऽ जेतै। मोटा मोटी इएह चीज हमरा सबके बुझना जा रहल अइ। आओर सरकार डेली डेली घोषणा कऽ रहल छै। हिनका लोकनिक की विचार छनि? आओर एहि बीचमे जी एस टी रिफॉर्म भेलैए, ई एकटा बहुत बड़का जे छै से विषय छै आओर एहिपर बजैके लेल केओ ओहने आदमी होथि जे जी एस टी के बारेमे जिनका जानकारी होइन, जे जनथि, जे कनिकबो जिनकामे बोध होइन, तऽ तिनका लोकनिसँ आओर बहुत रास बातचीत छै। की शुभ नाम भेलै सर अपनेके? सूर्यकान्त खाँ। ई सीधे सीधे पहिले जी एस टी पर अबै छी जे जी एस टी रिफॉर्म भेलैए, एकरा कोन तरहें देख रहल छी अपने? ई तऽ मानि लिअ जी एस टी आइसँ 10 साल पहिने मानि लिअ जे रहै आ कि नहि रहै, मोदीजी लगेलखिन आ फेर मोदियो जी हटेलखिन। ई तऽ हमरा सबके लेल बहुत अहोभाग्यके बात छै। एहिमे मानि लिअ केओ कहतै जे मानि लिअ तऽ जी एस टी सँ तऽ मानि लिअ सब चीजके लाभ हेबे ने करतै। आगू मानि लिअ जकरा जे इच्छा हेतनि से मानि लिअ, लेकिन जी एस टी हटलासँ बहुत बढ़िआँ चीज छै। मतलब रिफॉर्म भेलैए, हटलैए नहि, ओकरा जे छै से रिवाइज कयल गेलै। कने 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 अपने एहि कात सेहो आबि जायब। आओर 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 अच्छा, दोसर जे बात छै जे ई पेंशन जे बढ़ायल गेलैए या फेर ई 125 यूनिट जे बिजली सरकार देबाक बात केलकैए, एहिसँ जे छै से कतेक चुनावमे देख रहल छियै फर्क पड़तै? फर्क तऽ पड़ले छै ने। ओहिमे छै कहैके काज कि हुनकर जीत सुनिश्चित छै, बुझि गेलियै? नीतीश कुमारके मुख्यमंत्री बनबे टा करत। किया बदलाव किया नहि चाहि रहल छी? तऽ किया बदलाव चाहबै? काज हम ओकरा बुझि गेलियै, हमरा सबके बदलावके जरूरत नहि छै। जे सरकार एखन चलि रहल यऽ, ओ सरकार बढ़िआँ काज कए रहलै, तऽ हमसब बदलाव किया चाहबै? मतलब केओ युवाके नहि देखऽ चाहबै? नहि, हमरा सबके लेल युवा एखन नीतीशे कुमार बढ़िआँ यऽ। मतलब अहूँ पेंशन लिअ, नीतीशो पेंशन लऽ रहल? पेंशन लेब? मानि लिअ हमर एखन 60 भेबे नहि कयल यऽ। अहाँके 60 नहि भेल पेंशन? नहि, मोने मोने खुश हैब ने जे 400 के बदला 1100? जी नहि, जी नहि। मतलब चेंज नहि चाहि रहल? जी नहि, हमरा सबके नहि चेंज चाही। हमरा सबके चाही जा तक मानि लिअ जे सरकार काज करए ओ बढ़िआँ सरकार छै, ओ काज कर, ओ सरकार एहिठाम रहए। अच्छा, औरो किछु प्रबुद्ध लोकसभ छथि, हिनको सबसँ बातचीत करै छी। की शुभ नाम भेलै सर अपने? ओंकार नाथ झा। अच्छा, तऽ ई जी एस टी के केना देख रहल छी अपने सब? जी एस टी तऽ सबके वास्ते लाभदायक छै। मानि लिअ जे 28% रहै से 18 पर आबि गेलै, तऽ गरीबसँ अमीर तकके सबके लाभ छै। आ जी एस टी लगायल गेलै एहि दुआरे कि आर्थिक लाभ हेतै सरकारके। आइ जँ किछु लाभ भेलै तँ फेर जी एस टी ओ हटेबो केलकै, जनताके वास्ते ओ भलाइ काज केलकै हँ। अच्छा, तऽ ई अब ई जे चुनाव आबि रहल छै, एहिमे की नीतीशे कुमारके अहाँ सब देख रहल छियनि या फेर बदलाव अहाँ सब चाहि रहल छियै? बदलाव तऽ एकदम नहि होना चाही। मोदीजीके निरीक्षणमे जे ई आबि नहि, मोदीजीके निरीक्षणमे जे कार्य चलि रहलै हँ, मोदीजीके निरीक्षणमे जे काज चलि रहलै हँ, ओ इण्डिया लेवलपर चलि रहलै हँ आ सब जनताके भलाइए भए रहलै हँ, ओहिसँ कोनो हानि नहि भए रहलै हँ। तऽ एहि दुआरे तऽ ओ नीतीश बिहारमे मुख्यमंत्री बनबे टा करत। अच्छा, ई लेमैन सबसँ जे निचला तबकाके जे लोकसभ छथि तिनका सभक लेल जे ई 125 यूनिट बिजली भेलै, वृद्धावस्था पेंशनमे 700 टाका बढ़ोतरी कयल गेलैए, या फेर दैनिक रूपमे जे मुख्यमंत्रीके लगातार घोषणा भऽ रहल छनि, किछु ने किछु घोषणा भए रहल छनि हुनकर, तऽ एहि एहि चीजके केना ई मतलब की लगैए जे ई सब चीज 125 यूनिट बिजली, वृद्धा पेंशन, ई सब जे छै से फर्क पड़तै ई चुनावमे? चुनावमे कोनो फर्क नहि पड़तै, एहि दुआरे कि अर्थव्यवस्था जहन केन्द्र सरकारके मजबूत भेलै या बिहार सरकारके मजबूत भेलै, तहन ओ जनताके वास्ते एतबा 25% जे छै से ओ देलकै हँ, बुझि गेलियै ने। आ इहो जे 1100 टाका पेंशन देलकै तऽ इहो कोनो नुकसानदेह नहि छै। हमर कहबाक मतलब ई भेल, फर्क पड़ैके मतलब हम ई कहने छलहुँ हँ जे एहिसँ जे मुख्यमंत्री नीतीश कुमारके या फेर एन डी ए गठबंधनके लेल किछु मजबूती हेतै या फेर एहिके कोनो फर्क नहि पड़तै सर? एहिसँ मजबूती हेतै, बुझि गेलियै, नीतीशके मजबूती हेतै। किया एहि दुआरे कि जनताके लाभ बहुत तरहके भेटलै हँ आ हर जनता चाहै छै जे लाभ देतै तऽ ओकरा वास्ते हमहूँ लाभ देबै, ओहने हमरा नेता ने चाही जेकि जनताके भलाइ कए सकए। आओरो किछु गोटे छथि आओर हिनको सबसँ जे छै से बातचीत करबाक कोशिश करै छी। श्रीमान, की शुभ नाम भेलै अपने? राधारमण पाठक। तऽ पाठक जी, जी एस टी रिफॉर्मके जे छै से कोन रूपमे देख रहल छियै? एकटा तऽ सवाल ई, आओर दोसर अहूँसँ उएह सवाल जे ई फ्री वीज जे घोषणा कयल जा रहल छै, जे लगातार एतेक सालसँ जे छै से हुनकर सरकार छलनि, आइ तक वृद्धा पेंशनके बारेमे नहि सोचलखिन, 125 यूनिट बिजली या फेर अलग तरहक चीज जे छै से नहि सोचलखिन, आओर चुनाव एलै, विपक्ष घोषणा केलकै आ ताहिके बाद ई क्रियान्वयन जे छै से एहि चीजके भऽ गेलै हिनका द्वारा। तऽ ओ जे छै ने, तऽ अहाँ ओहो देखै छियै, जनतो देखै छै कि हर स्टेटमे, जेना आइ महाराष्ट्रके लिअ, जेना आन्ध्राके, जतय भी जे छै, जाहिठाम जेना कोनो ठाम मैया सम्मान योजना, कोनो ठाम लाजली योजना, ओहि सबसँ देखै छै गवर्नमेन्ट जे जनताके जे किछु देबै तखने ने। अहाँ लूटै छियै, मानि लिअ हम नहि या केओ भी, तऽ केओ लूटै छै तऽ अहाँ जनतोके किछु दियौ जाहिसँ ओहो अहाँके सङ्गमे यए, ओकरो किछु लाभ होइ। इएह स्थिति यऽ। मतलब ई भेल जे सभगोटा मिल बाँटि कऽ खाउ से? बाँटि कऽ खाउ। प्रजातंत्रके पहिने हमसभ पढ़ने रहियै सोशल स्टडीमे जे मूर्खों का शासन, प्रजातंत्रके अर्थे छियै मूर्खों का शासन। तऽ मूर्ख लोक तऽ ढेरिक छै ओहिमे, जकरा जे ताकतवर छै ओ जीत जाइ छै, ओ अपन करै छै, सारा व्यवस्था करै छै, लूटै छै। तऽ अहूँ दियौ जनताके, जनता अहाँके किया फ्रीमे वोट देत? नहि छै। मतलब तमिलनाडुमे जे हमरा सबके दक्षिणमे देखै छलियै जे इलेक्शनमे कोनो बेर जे जयललिता, कोनो बेर करुणानिधि, एम्हर टी वी बाँटल गेलै, फ्रिज बाँटल गेलै, तऽ मतलब हमहूँ सब उदाहरण देलहुँ जे मैया सम्मान योजना झारखण्डमे अहाँ देखलियै मैया सम्मान योजना 18 वर्षके महिलासँ लए कऽ, किएक तऽ हमरो जमाय ओहिठाम रहै छै झारखण्डमे, ओहो तङ्ग रहैत जे सबके 2500 2500 2500, तऽ ओ सब ककरा वोट देतै? मानि लिअ जहन अहाँ खा रहल छियै तऽ हमरो किछु दिअ तऽ हमहूँ अहीँके वोट देब, वोट देब। आ जी एस टी पर अहाँ बड़ नीक सवाल केलहुँ। जी एस टी तऽ गरीब तबकाके लोकके मारि देलकै। आब किछु घटलै। कहबै किया मारि देलकै? ओकर हम उदाहरण दै छी। आज फॉर एग्जाम्पल जेनाकि मानि लिअ कड़ुआके तेल, हमरा याद अछि जेकि जाहि समयमे मुरारजी देसाई बनलै रहए तऽ 14 टका कड़ुआ तेल। एखन हमर जनता, गरीब जनता, हर आदमी जे छै से 200 टका कड़ुआ तेल, 185 टका लीटर कड़ुआ तेल खरीदैए। लेकिन हमर आब फेर ओहि चीजके हमर पूर्व प्रधानमंत्री जखन जे छै नरेंद्र मोदी, ओ सोचलखिन जे नहि, एहिसँ पूर्व प्रधानमंत्री नहि छै। जेकि एखन एकरा जे जी एस टी के हम घटा देब तऽ घटेलाके बाद हमर जनता खुश हैत। तकरा अहाँके 18% शायद ओ केलथि हँ। तऽ एहिसँ आब हमरा सबके यऽ जे कि जतेक अहाँके यऽ रोजमर्राके सामान, ओहिमे जी एस टी घटल है आ ओहिसँ सब जनताके फायदा हैत। लेकिन आर चीजपर नहि घटल है, जेना सोना चाँदी। अहाँ बड़का लोक छी, अहाँ सोना किने जायब तऽ अहाँके जी एस टी लागबे करत। बहुत सामान पर जे 5% छलै तकरा शून्य कऽ देल गेलै, आ जे 28 छलै तकरा 18 आनल गेलै, किछु किछुके बढ़ा कऽ 40% सेहो कऽ देल गेलै। हँ, किछुके बढ़ेबो केलखिन हेँ। ओहो देतै, गवर्नमेंट देत कतऽसँ? गवर्नमेंटो तऽ हमरे जन बढ़ायल ओहन चीज पर गेलै, सिगरेट छै, एहन एहन तरहक चीज छै, ताहि पर बढ़ायल। ओ अहाँ बड़का लोक छी, अहाँ पीबै छी, हम थोड़े पीबै छी। ओ हम थोड़े पीबै छी सिगरेट, बीड़ी, गाँजा, जे भी सोनामे, ओ चाँदीमे, वगैरह वगैरह सबमे। तऽ ई जे रोजमर्राके सामानके जे ओ घटेलखिन हेँ से ओ धन्यवादके पात्र छथि। आ हम सब जनता, भारतके पूरे जनता हुनका लेल आभार व्यक्त करै छनि जे नहि जी एस टी घटलासँ हमरा सबके बहुत फायदा हैत। सत्ता परिवर्तन हेतै बिहारमे कि जहिना चल? सत्ता परिवर्तन तऽ एहि दुआरे नहि हैत जेकि एकरा पर तऽ सब अहूँ विचार करैत हेबै, एहिठाम जतेक लोक ठाढ़ छी सब विचार करैत हेबै जे की स्थिति छै बिहारके, एकरा बारेमे हम की कही। अहाँ तऽ लगभग अहाँ तऽ छियै सब जे समदर्शी छी, अहाँ तऽ बुझिते हेबै पूरे जे कतऽ की छै, कतऽ की छै, की हेतै नहि हेतै। अहाँ जे जाइ छियै एखन जे केओ निकालै छै जे कि एग्जिट पोल, एग्जिट पोल जे निकालै छै तऽ अहीँ ने निकालै छियै यौ। अहाँ तऽ देखलियै एहिठाम बंगलापर जतेक लोक बैसल छै, अहाँ एग्जिट पोल लए लेलियै, एहिठामका सबके भावना लए लेलियै, तऽ भावना जे लए लेलियै तऽ अहाँ तऽ स्वतः बुझै छियै जे की हेतै। ओहिपर हम की कही, अहाँ तऽ बुझिते छियै, अहाँ किए नहि बुझबै, अहाँ तऽ रोज घुमै छियै। आँय एखने एखने मानि लिअ लेडीजके हम तऽ देखै छियै न्यूज बराबर जे 60% अहाँके महिला वोटिंग करै छै, जखन कि 56% अहाँके पुरुष करै छै। ओहिमे 60% वोट ककर छियै से अहीं बाजू। ई तऽ बंगला छियै, ओहिमे ओ सभटा अहाँ बुझिते छियै, सारा बात बुझै छियै, हम खोलिके की कही। तऽ इएह भेल अहाँके। आ जी एस टी सँ तऽ बहुत फायदा भेल जे घटल, जे आब कमसँ कम तेल नून ई ओ जे वगैरह वगैरह जे यए रोजमर्राके सामानमे घटि गेलै, तऽ ओहो हमरेसँ जोड़िके लैत रहै। आ गवर्नमेंटे कतऽसँ देतै? हम जे रोड, हम जे टैक्स दै छियै, गवर्नमेंट उएह टैक्सके ने जमा करै छै, जे टैक्सके ओ की बँटवारा करै छै। ओ अपना तऽ नहि लूटै छै, ओ सरकार नहि लूटै छै, मोदी सरकार नहि लूटै छै, लेकिन उएह ने हमरा अहाँके दैए जे कि नहि ओहिसँ हमरा आयल फायदा, अहाँके रोड बना दै छी, अहाँके ई बना दै छी। आइ मानि लिअ रसीद कटबै छियै तऽ रसीद कटेलाके बाद शिक्षा स्वास्थ्य जे भी चीज छै हमही अहाँ पेड करै छियै, ओ रसीदमे लिखल छै कॉलममे। ओ के दै छै? सरकार अपना दिससँ थोड़े दै छै, केओ अपन जमीन बेच कऽ थोड़े दै छै। हमरे पैसा सरकार दै छै, हमही दै छियै टैक्स, हमही दै छियै सारा बात। ओहिमे ओ देखै छथिन जे हमरा की बेनिफिट यऽ, तऽ ओहि बेनिफिटके ओ विकासके कार्यमे लगबै छथि, अगर नीक गवर्नमेंट होइ छै तऽ। आ जाहिठाम लुटेरा गवर्नमेंट होइ छै ओ अपन नहि लगेलक, ओ अपन लुटिए लेलक, अपने लेल करैए। इहो इएह सब स्थिति यऽ, तऽ अहाँ बुझिते छियै।